उर हे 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 हे। ककरो धान के खेत में नहीं चल जाइ है, खा नहीं जाइ है खेत। धा हे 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 उर हे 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 उर हे। धान में गेले देखिए हे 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 उर हे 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 उर उर। आबऽ दे, आबऽ दे, आबऽ दे आइ, तब हम तोरा हम देखाबै छियौ धान चरनाइ। कहै छियै ये कनि ओकरा ओनी से हटा दियौ, कनि खेत में से हटा दियौ। ये भौजी की करै छियै? मंगला बुआ। हाँ हाँ। की हाल समाचार? ठीके है, अपन कहू। अपनो ठीक छै, घर परिवार में सब ठीक ये? सब ठीक है। कथी करै छियै? हैया बकरी चरबै छी। अहाँ के लेकिन कष्टे लिखल है ने। की करियै एक तऽ भैया भैया के गेला के बाद कोना तऽ गुजर बसर करऽ पड़तै ने। बड़ा लोक, लेकिन हमरा अफसोस भेल कि भैया यहाँ के जवानिये में छोड़ के चलि गेल, बड़ा हमरा लेकिन तकलीफ भेल। तो तकलीफ कऽ के अफसोस कऽ के की हेतै बताउ? से तऽ है। लेकिन भौजी एकटा बात कहू, की? आब अहाँ के भैया के याद उद नहीं आबै है? यादे कऽ के की करबै? देखियौ याद कऽ के करे है कथी? अब यादे करबै जे आदमी भगवान के ऊपर चलि गेलै से नीचा अबौतै हमरा देखै लए? से तऽ नहिए हेतै। फेर तऽ कम से कम कनि हमरो सब पर किया नहि ध्यान दै छी? हम सब देवर छी तऽ देवरो से तऽ कम से कम हंसी मजाक कऽ के मन के बहला लेल करब। अच्छा एगो बात कहू, अहाँ से जे हंसी मजाक करबै, काल्हि खन अहाँके बियाह हैत, अहाँके कनिया हैत तऽ कहतै कि गैमे भौजाइ से बजै छै, ओकरे से फसल हेतै। तऽ एहिसँ नीक अपन मन मारिके अपन रहै छी। अरे एहन कोनो बात नहीं भौजी, देखिए कहावत में है कि मन है चंगा तऽ कठौती में गंगा। की अगर अहाँ के मन साफ रहत, हमर मन साफ रहतै ने, तऽ दुनिया के कोई भी ताकत कुछ भी नहीं कहि सके। आ ओनाहितो गांव समाज के लोग की है, अच्छा के खराब करे, खराब के अच्छा करे है। अच्छा एगो बात हम कहै छी अहाँके, गाँवे समाज छै आ सब कुछ छै, लेकिन फेर भी अहाँ कतबो सुन्दर रहबै, कतबो नीक रहबै, लेकिन अहाँ से बजराय ज्यादा बजैत भुकैत देखतै तऽ उएह लोक सब काल्हि खन अहाँके कनियाके जाके कहत जे हम तोरा घरवला के देखली फल्लाँ से बजै छलौ, चिल्लाँ से बजै छलौ। से तऽ गाँव घर के लोक सब भौजी ओना ओना रहबे करे। एगो बात छोड़ू कहू? ने, की कहै छी हम? ये भौजी। हाँ हाँ। एगो बात कहू? की? हम चाहै छी कि अहाँ जहिना पहिले भैया छलै, अहाँ हंसै छलियै, मुस्कुराइ छलियै ने, तहिना हम देखै लए चाहै छी। आब से नहि भऽ सकै छै, संभव नहि छै। से किया नहि होतै? उठू उठू उठू। की कहै छी कहू? सुनू ने भौजी, हमसे हंसे बोले बतियाबे के परी। केना कहै भौजी छलियै? हमसे हंसे बोले बतियाबे के परी, दूर बघा, छोड़ू। दिल देवरो संगे तोहरा लगाबे के परी। अच्छा, अच्छा, दिल अच्छा। देवरो संगे तोहरा लगाबे के परी। ए भौजी। हाँ हाँ, दिल तिल नहि होइ छै कुछो, बुझलियै? दिल अपना पास में रखू, कनिया जे आयत हुनका उ दिल दऽ देबै। बस भऽ गेलै। अरे कनिया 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 अहाँ खाली रटै छी, कनिया तऽ जहिया एतै तहिया ने हेबे करतै ने। अखन तऽ भौजी हमर अहाँ छियै ने। अच्छा। सब कुछ तऽ हमर अहाँ छियै ने। अच्छा। आँय? होली में भूल गेलै, पिछला होली में जब भैया छल जिंदा तऽ अहाँके उठा पटक के आ रंग लगेने छली खूब रगड़ रगड़ के। ओहि दिन में तऽ भैया छलै, कोई नहि कहै वाला छलै, कोई नहि उंगली उठा सकै छलै, उठेतै तऽ ओ जवाब दितै। आ आब जे एना करबै, पहिले जाइ पहिले वाला जमाना नहि ने रहलै। अरे कोई नहीं कुछ करते, जमाना के छोड़ ना, कोई हम दोनों राजी तो का करेगा काजी। आ खास करके जे अपना दोनों सही रहबे ना तो सब सही रहते। से नहि होइ छै, गाँवो समाजके देखऽ पड़ै छै आ सोचऽ पड़ै छै, बुझलियै? गांव समाज के चक्कर में रहबे ना तो अहाँ बर्बाद भऽ जेबै। आब से तऽ ऊपर वाला बर्बाद केलखिन, हमरा मर्जी से कुछो नहि भेलै। हाँ से तऽ है। बाप रे, कान में के झुमका बड़ नीक लगे है। एकटा पहनने छी, एकटा कहाँ है? एकटा पता नहि कतऽ गिरलै। हाँ ये हमरा तऽ कुछ गड़बड़ बुझा रहल है भौजी, अहाँ तोरे तोरे चाउर खा रहल छी, मसाका मारि रहल छी। एहन कोनो बात नहि छै। हाँ, तऽ एगो झुमका की बकरी भऽ के गेल? गेल छलियै ने भगबै लए तऽ कतौ गिर गेल हेतै। गिर कहीं जाय, कान में से झुमका ओनाहिते निकलि जाइ है। देखै छियै, देखियौ ने, निकलै वाला छै कोनो? हाँ, तल्ली यौ। उल्ली छै, देखियौ। छोड़ू ना, छोड़ू, रहै दियौ, रहै दियौ, हाँ, रहै दियौ। देखियौ निकलि हाँ रहै दियौ, ज्यादे सफाइ नहि दू। ताहि दुआरे की भेल? कहू कहू, की कहै छी, कहू। हमरा बारे में की ख्याल अहाँके? अहाँके बारेमे की सोचू, बोलू। शादी करा दिअ ने अपना बहिन से। हमरा बहिन से करबै? हाँ। तऽ से पहिले कहितहुँ ने, एते मस्का लगबै छै की जरूरत छलै? हँ? मस्का नहि लगबै छली, बस ऐसे ही मजाक करै छली। करवा दू। उएह तऽ कहै छी, तऽ एते मस्का लगबैके, एते फुसलबै पनियबै के की जरूरत छलै? ताहि दुआरे कहै छी। सीधे सीधे मेन पॉइंट पर आबि जेतौ। मेन मुद्दा ई छै भाभी। हँ, तहन करबा दिअ ने। हँ, तऽ की बहिन से बियाह? हँ। देखियौ, अहाँके कोनो काम हम नहि करै छी, ताहि लए एक जागमे दूगो कुत्ता बान्है लए चाहै छी। देखियौ, आब काम धाम नहि करै छियै, जब ये बियाह शादी हेतै तऽ कमाइ लगबै ने। कोइ माथा पर बोझ पड़े ने तऽ अपने लोक उठा ले, ओसा ले। अहाँके पप्पाके मिलल छलथि अथी, अहाँके पप्पा मम्मी। तऽ हम बकरी चरबै छलियै तऽ जाइ छलै तऽ मिलमे तऽ अहाँके मम्मी देखलक तऽ हमरा से बतिया लगल, तऽ कहै छलै अहाँके बियाह दिया पुछलियै। ओ हमरा कहलथि जे केनाके कनिआँ बियाह करबै से नहि ओ छौड़ा काम करै छै, नहि धाम करै छै, भरिके आवारा लफंगा जे हइ घूमल रहै छै, से तेनामे केना हेतै? अरे, बियाह जब ये लगतै ने तऽ कमाइ लगबै। अहाँ हमरा पर विश्वास नहि है? तऽ अहाँके मम्मीए जब एहन बात कहैया, मम्मी हम के की मारू ना कहू? गोली। मैं से तो हम नहिते हम नहीं चाहे। मैं हमर अपन मैं नहीं है, सौतेली में है, तैं दुआरे हमरा ओना करे है। है। है की? सौतेली बात छी। सौतेली में है, तैं दुआरे ओ कहियो नहीं चाहे कि हमर बियाह हो। अच्छा। तैं हमरा दुआरे तऽ ई कहै छी बात कि देखियौ, बुझले नहि छलै। अहाँ बड़ भाभी छी, अहाँ माय समान छी, तैं दुआरे हमर बियाह करबा दिअ, सेटिंग कऽ दिअ। अच्छा, हमरा कोन बहिनके पसन्द केलहुँ? हमरा तीन गो बहिन। छोटकी के। आब देखी, एतऽ मामला फँसि गेलै ने। पहिले बड़कीके भेबे नहि केलै हन आ छोटकीके हम केना करा देबै? अरे, बड़ हो जेतै। हम छोटकीए से कहब, अहाँ खाली एक बेर हँ तऽ कहि दियौ। केना हेतै? अहाँ कहियौ ने, हम कऽ लेबै। जेना हेतै तेना। अहाँ कहि दियौ जे ठीक है। केना? अहाँ सिर्फ कहि दियौ ने ई कि हम कहै करा वाला बाते नहि छै। अहाँ कहियौ ने कि ठीक हम है, हम केना करा कहि देब। देबै? कहियौ ने। अच्छा, ठीक छै, हम बाबूजी से जाइ छी तऽ बात करबै। हँ। अहाँके हमरा सती सती पहिले से छै? नहि नहि, एहन कोनो बात तऽ नहि। हमरा कहू। बस कोनो सही। कहि दिअ कानमे। नहि, कनि मनि मतलब एक दिन बात भेल रहै है। फोन पर बात भेल रहै, नंबर देने रहियै तऽ तऽ राजी बन छै? हँ, ओहो शादी करै लए तैयार। चलू, ठीक छै, तब बाबूजी से बात करू, चलू। तऽ फाइनल कऽ देबै ने? हँ, ठीक। फाइनल कऽ देबै ने? हँ। पक्का? पक्का। बाप रे बाप, भौजी, लेकिन अहाँ बड़ नीक आदमी छी कनिये। हँ, कम ई मत ऐसा लेकिन लगा। अहाँके कहियो नहि भूलब जिंदगी में। अच्छा। ने अच्छा, भऽ गेलै, भऽ गेलै। ठीक है, तऽ अहाँ बकरी चलाउ की? हँ, ठीक हम छै। जाइ छी घरे। बाप रे, लफुआ लफंगा कतऽसँ आबि गेल? हमरा बहिनेके पीछे पड़ल यऽ। हम बियाह करा दै छी, कमाइ ने धमाइ छै तऽ हम देखियौ एकरा चक्करमे रहि गेलहुँ, लफुआ लफंगाके चक्करमे। हम बकरी भागि गेल, देखियौ, देखियौ, देखियौ। हे हे, रुक रुक रुक, हे, जाय कतऽ छी? कनि करू ने। लाउ ने। हे, ई नहि। तऽ? सब्सक्राइब। अच्छा, सब्सक्राइब। आ देखियौ, टुकुर टुकुर की ताकै छी? झट से दबाउ ने। तऽ लाउ ने। यो, ई ना। तऽ? बेल आइकन। अच्छा, बेल आइकन। हाँ। तऽ ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक है तऽ झटसन मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। साथ में कमेंट केना नहीं भूलबै। बाय।